अंगुरी पा दिन गिन गिन के, हाँ, अंगुरी पा दिन गिन गिन के इंतजार करले। हम का बताई कितना तोहसे प्यार करले। तो घर वाला छियो धर पगली कहाँ के। बड़ा नैहर में आके ज्यादा आजादी मिल गेलो तोरा। अरे बात ई छै ना, हुनकर यादो ज्यादा आबै छै, भले नैहर में छियै, भले आजादी छै, लेकिन हुनकर याद आबै है ना। नहीं तऽ काम कर, वीडियो कॉलिंग कऽ के तऽ बतिया लिअ डेली रात में। से तऽ बतियाइत रहै छियै मन भरि के, से तऽ देखबे करै छी ना। लेकिन एकटा बात कहिया? की बोल ना। सासुर में नौ हाथ के घूंघट कर के हरदम साड़ी पहिरै छी रहै। तू? हाँ। गे दैया, गे साड़ी पहिरे दैया। पड़े है, नौ हाथ के घूंघट करके जो रहो पड़े छले हरदम घर के घर में जेल जी का। वैसे कते आजाद छी नैहर में ने ई गाय। सूट तोरा पे बड़ जचै छौ, जे बोली वाला सूट हमरा दऽ दिहे। अगर हमर दुल्हा हमरा पहिरा दो तो सब दिन हम सूटे सलवार पहिरबे। पता है हमरा तो तोरा जी का कपड़ा ला बड़ा मन लागल, कते नीक लगे डोरी देखा। पगली कहि के बोल तऽ के देलको हन? के देलको? हां, हमर राजा जी। अच्छा, अरे वाह। हमरा की कहलको पता ये? हाँ। जे तू सासुर में नहीं पहिने छी त कोनो बात नहीं, नैहर में जे मन से पहिरे त किया नहीं पहिरू? वाओ, तो राजा जी कते नीक तोरा ला सोचे हो गए। पता हो, अगर तू जे ना तो अपन सिंदूर मिटा ले तो कोई ने कहते कि तू शादीशुदा छी। सिंदूर मिटा लेबो त पता नहीं चलता है? बिल्कुल भी नहीं लगबे नहीं गाय करे कि तू तो मैरिड। तोरा के पता चलतो, तू मिटा लेही ना। एक काम कर ना। कथी? दुनू गोटे सिंदूर मिटा के जाइ छै लाइन मारै छै छोरा सबके। पागल कहीं के। लोक सब बियाह शादी केलक, अपना सासुर में रहल, आ हमर भावो जे छै आँय बियाह भेला के बादो नहिरा गरोसने रहै छै। नहिरा में बाप वाला ढुल्ला गाड़ल छै कि की गाड़ल छै, आँय ओतऽ से ससरै के नामे नहि लै छै। आ हमर छोटका भाय कहलकै, भाईजी यौ यौ कनि अपने से जइयौ, कनि हमरा कनिया के बिदागरी करा के नेने यौ। आँय अहाँ गार्जियन छियै घर के। बाप रे, के चला गए गए जलमलवा दाही सब। सारा दुआ कहीं के देखा ही नहीं होगा, ठेहुना में कच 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 लग। अरे अरे बाप रे बाबू हौ गए अरे तोर बहिन आई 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 बाप रे बा, अरे बाप रे। भाग भाग ना गाय गन्ना गए उछला के गए हमर भैंसुर, भाग। अरे गए गे जलमलवा दाही ठार, अखन के हम तोरा बतबै छियौ। हाय बुझक त ई दुनू छौरी में से एगो छौरी बुझाइया हमरे भाबो जकाँ। हाय कहीं उहे त नहीं है। आ देखक हाय जब हमर भाबो रहते तो वो हमरा लाइट से नहीं मारते, किया तो भावो भैंसुर के पवित्र रिश्ता होइ छै। हाय लाइट से नहीं मारते, रुक अकरा हमरा पकड़े दे। ओना कऽ के कहले अपना घर वाला के ये बीस हमरा के मोबाइल पर भेज दियो पैसा, पे फोन से पैसा निकाल के आनि देते। आ से हमर मर्दबा की कहलकै, जाके बैंक में लगा देलकै रुपैया। ये यहाँ सब तऽ हमरा डाँर तोड़ि देलिए। ये दैया के दैया, अहाँ सबके सुझैया ना, आँय? देख कऽ नहि चलै छियै। बेचारे के चूड़िया सब तोड़ देलकै। बेचारे के चूड़िया सुझाइ नहि दैया। आँय, रमेशवा के बहिन, अहाँ लबर लबर कऽ के नहि बोलू। बियाह शादी भऽ गेल आ साड़ी पहिरे के जगह पर ई ढोरी देखा के जींस आ टी-शर्ट पहिन के पहिनबे नहि, अहाँ कोन मतलब लोक के से? बियाह शादी कऽ दे अपना सासुर में रहे, नीक रहे। अहाँ सबके जब बियाह शादी भऽ गेल तऽ सब नहिरा में के छिछियाइ छी। अरे चुप रहू। कथी चुप रहू? हमरा सबके बाप मदर के कोनो आपत्ति नहीं छै, हमरा सबके सिया के आपत्ति नहीं छै कोनो, तो अहाँ के किया दिक्कत भ रहल है? अहाँ अपना माय बाप के धक्का मार के गिरा देले रोड पर, सब पति नहीं रहता है, डांड में चोट लागि गेल, हमरा कई रुपया के दवाई होत नहीं होत। हाँ, एको रत्ती अहाँ सबके लाज शरम या? हाँ, एकरा से मुंह लगने पे कहा चल ना भाग ना, भाग ना, भाग चार गो कर तू धोची। भाग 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 खस भी नहीं त देखा त आदमी कहलक आई सुनो। धक्का मारे के बीमारी उखाड़ गेल अहाँ सबके से। अरे सुनू ना, सुनू ना। के कथी? कहलहुँ ये दुनू छौरी जब भागल हन ओकरा चिन्है छियै यहाँ? ओइ दुनू छौरी के हम किया चिन्हियै? कथी मुख्यमंत्री है गांव के कि प्रधानमंत्री के मुखिया है कि लम्बर है कि के यौ बा। विधायक है? आँय? यै यै हमरा धक्का मारि के उ भागि गेल, ताहि दुआरे हम अहाँ से पूछि रहल छी। आँय, कनि कनि कहू तऽ, कहू ना नाम की छै? आँय यौ। आँय। यौ अहाँ केतना टा के छियै यौ? केकर बेटी पोती छलै कहू ना ये कनि। मैया गे मैया ये, ये एगो सेल्फी घीच लो अहाँ के साथ है। आँय? आँय। ये बंठा बहन वीर के धैया के धैया। बाप रे, मूर्ख हो। आँय, आयो, ऐसे दीदी, क्यों? भेल है यौ? आ तरीके भेल है? आ तरीके के तो बेटा लड़का नहीं देखा है क्या? भैया के हम जिंदगी में इतना के बंठा बानवीर नहीं देखले। हाय, चुप या। कहियो नहीं देखले। चल। मजाक उड़ा रहा है। एगो एगो फोटो खिंचा लो, एगो फोटो खिंचवा लो हमरा साथे। हाय। यहाँ अपना घर जाके साफे भेजो। सनक गया है वो। फेसबुक पर डालबे। साफे- भैया यो सुनो ना, यो यो अरे, फेसबुक पर कहते हैं, डालबे। छोड़ने एगो के- फोटो खिंचा लो। अरे छोड़ने के लिए बोलते हैं। या तो ये ये माय के हमरा बुझाई बंटा के बियाह शादी नहीं होल होते। एकरा बियाह कहाँ से होके, एकरा पर कोन मौगी रहते। दूर जो हम कतऽ जाइ छलियै? हाँ, हम तऽ बैंक जाइ छलियै ने। जाइ छी, जाइ छी, हम बैंक जाइ छी। गदाय गदाय, बुझब तऽ जकरा ननद रहतै से भौजाइ अपने काम काज करतै। आँय, बियाह शादी कऽ देलियै, सोचलियै कि अपना सासुरमे रखतै बसतै, आ से हमर ननद सब दिन निसनी घरे करैले रहै नैहरेमे। आँय, बुझब तऽ दुनू ननद भौजाइ मिल जुल के काम धंधा कऽ लेती रह, से अङ्गनामे नहि रहै है एक रत्ती नहि। पता नहि कहाँ बौआइ है, छिछियाइ है, से नहि जान। अंगना में रहतै तब ने कोनो काम काज पर ध्यान रहतै। गछिए गछिए बौआइत रहै है तऽ की काम काज करतै? अरे कथी भऽ गेल? कतौ से आँखि ताकि देख के एली है की? अरे भौजी, भौजी, हमरा जे नहीं कहबै, केकरो नहीं कहबै। भौजी, भौजी, हमरा दिया नहीं कहबै। की बात है, बोलबै तब ने। हमर भैंसुर हमरा पीछे आबि रहल, हमरा देख लेलकै या गलती से हमरा भैंसुर आबि रहल है? हमरा साथे हमर भैंसुर के धक्का लागि गेलै या हम अनजान समझ के ओकरा बिना शराब पानी के बड़ मारलियै, बड़ मारलियै, धो देलियै या। दाय गे दाय, आ ये फोफी केहन छी अहाँ ये? अपना भैंसुर के अहाँ धो देलियै सरफ नाही, ओ बेचारा की सोचले होतै? आँय, भौजी। एको रति अहाँके संस्कार नाम के दुआरे चीज कहै नहि छी, है जे बात यऽ। अगर हमर भैंसुर भैंसुर आयत आ हमरा बारे पूछत कि कहाँ है हमर भावो, तऽ कहबै आ घरे में रहै है, कतौ बाहर भीतर नहीं निकले है, कहबै घरे में है भौजी ने है, हमर अच्छा, प्यारी अहाँके भौजी, चलते हम हमर झूठ दुलरी बाजब। भौजी। ना, कर कुटुम्ब ला। गोर लगै छी भौजी, या गोर लगै छी, या कहबै ना हमर भैंसुर के। दूर जाओ। प्लीज ना, प्लीज ना, सॉरी। जाओ। पक्का जाओ, ना? जल्दी जाओ घर में। कहबै घरे में रहै है, आज तो झूठ है, प्लीज। अरे कहि देबै। हाँ। गे दाय गे दाय गे, केहन हमर ननद है। आँय, बुझौ तऽ एक तऽ ई सासुरमे नहि रहै है आ नैहरोमे रहै है, तऽ कम से कम ढंग से रहतै ने। बुझौ तऽ बेचारा के मारलक अपन भैंसुर के, ओ बेचारा की सोचत होतै? अरे क्या सोचेंगे, आप लोग तो ननद के बादशाह का दूर कर दिए है। हाँ, कहाँ गया है? पाहुन आबि गेल। है, चुपिए चुपिए, पाहुन झूठा के कहते हैं। हैं, आपका ननद तो एको रत्ती इज्जत नहीं हमको करता है, आप कहते हैं पाहुन। पाहुन, केहन बात करै छियै? हमर ननद तऽ एते संस्कारी है, कुछ कहले के नहि। ओइसन तऽ बुझियौ गाँव घर में कोनो लड़की भाग। नहि जेहन हमर ननद छै। भाग। कहलियै, बड़ाई कनी कम करू ननद के। साथी नहि। बड़ाई कम करू। सब साथी नहि, पानि पीथिन। आइए यहाँ का ननद के ई चल छी जा, जब भैंसुर का लोग नहीं चिंता ओकरा लाइत लोग लथिएतै। हैं? पाहुन, केहन बात बजै छियै? अरे हमर ननद ऐसा नहीं है, हमर ननद तऽ घरे से नहीं निकलै है, एते हमर ननद संस्कारी है। है। हाँ। आ बात बाजब। हैं? हमरा आँखि में चकमा धऽ कऽ निकलि गेल लतिया के। हैं? आ बात करै छी, अखन हमरा बुझाइ आयल नहि हैत अंगना, ओकरा से पहिले हम अरे एलियै अंगना। ऐसन कैसन नहि आयल छै? हमर ननद तऽ घरे में सुतल छै। केहन हमर बात ननद करै कतौ छथिन? नहि गेलै है। भाईजी, गोर प्रणाम लागै करियौ, छी। प्रणाम करियौ भैंसुर के। लो पाहुन, पानि पियो, पानि पियो। अरे बा, इएह तऽ ओढ़नी ओढ़ने छलै एनाहिते। हैं, इएह सूट सलवार तऽ पहिरने छलै इएह कलर के। पाहुन, अही कहियो, एक रंग के कपड़ा जरूरी नहीं छै कि हमर ननदे पहिरले होतै, और भी कोनो लड़की अरे है। मुँहो कान मिल रहल छै। भाईजी, कबितिया बबितिया सबितिया सबटा एहने कपड़ा लेने उहे छै। तऽ सब एके रंग कपड़ा पहिरे। अरे कपड़ा नहीं एने लोग पहिरतै। हैं, लेकिन मुँह कान तऽ चेंज नहीं हेतै। मुँह कान तऽ हम देखने छलियै, हमरा लागै छल कि हमरे भावो या आ छलै हमरे भावो। भाईजी, केहन बात करै छथिन? आये दाय, अहाँ केहन छियै ये? आइ भैंसुर के लोक लात से लतियाबै है। अहाँ झूठ नहीं बाजब, अहाँ कहियौ तऽ सच सच कहियौ, जींस वाली छोरी छल अहाँके साथे? हाँ, उ छलै। छलै। लेकिन हम नहि छलियै। जकर ढोरी उघार छलै। उ छलै, लेकिन हम नहि छलियै। अहाँ छलियै ने ओकरा साथे? हम छलियै, लेकिन उ नहि छलै ना। अरे यहाँ छलियै ने ये, ई कोन अहाँ घुरिया अरे अहाँ के गलत फहमी भऽ गेल अखन, अहाँ के बुझाइ हाय, कि चुप यौ। आँख के इलाज कराबे पड़त। दाय, कहलहुँ कि अच्छा पाहुन, अहाँ बैसू। घुरिया घुरिया के चलो हम बस, छलियै लेकिन उ ठीक नहि छै, छलै। अहाँ उ चिल्लाइ। छलै लेकिन हम नहि छलियै, ई कोन बात भऽ गेलै? दाय, हाँ। कहली कि भैंसुर के लात से मारलियो, भौजी, केहन गलती गलती भऽ गेलै। काज केलहुँ। अनजाने में भऽ गेलै, हम की हाँ, अनजाने में भऽ गेलै। पता ये, लोग भैंसुर के परछाई से लोग डराइ है, अहाँ लात से मारलियै। आब अहाँके जाइके पड़त सिमरिया नहाय लए। बाप, भाईजी एलखिन अकेला से पहिले अहाँ पूछो ना। कहलियन हम कुछो नहीं जानी। हमरा एखन के एखन हमरा भावो के बिदागरी करा दिअ। अखन के अखन? हाँ, हम बिदागरी कराबै की लए बात एलहुँ। बजै छथिन? कम से कम फोनो तऽ करथिन रह कि हाँ हम बिदागरी कराबै लए आबै छी अहाँके अरे की घर। फोन करू? कम से कम सनेशवारी बना देती रखी। अहाँके ससुर जी कहाँ गेल? यानी कि हमर भाई के ससुर कहाँ है? ओ कहाँ है? छथिन बाहरे होथिन की घर में कथी करथिन? बाहरे छै। ओकरा फोन कऽ के नहि कहलियै कए दिन? हाँ, जे दिन तक आके ई जल्दी से जल्दी बिदागरी कऽ के दऽ देथुन। हाँ, एक एक जे कहथिन कि हमरा बिदागरी कऽ दिअ तऽ केना होतै? घर अरे में करबै गार्जियन केना नहि नहि? है। अब बुढ़बा के हम भिनसरे हम फोन कऽ देने छलियै, हम आबि रहल छी, हमर भाय नहि आयत, हम अपने आयब। हाँ, आ हमरा जल्दी से बिदागरी कऽ अब के। भाईजी, एक मिनट, बाबूजी से बात कर लेथिन त तकर बाद ने बिदागरी होतै। कहाँ या? बथानी में बैठल होतै। बथानी पर या? हाँ। ठीक छै, हम अखन हम बात कऽ के आबै छी। हाँ, हम नहीं जेबे सासुर। हाँ, त अरे नहीं सियाह जेबै। नहीं ना त हम केला जेबे सासुर? सासुर न जेबै तऽ कथी करबै? सब दिन बाप भाई के देरी निपैत रहब? आँय? अरे अहाँ तऽ भौजी, उल्टे गलती करै छियै, उल्टे अहाँ लोक के बेवकूफ बनाबैत रहै छियै। अरे सासुर में जाके हम की करबे? खाली नौ हाथ के हुक दे के घर में रहबे, सियाह के सासुर में जाके घर के काम काज घर परिवार कहिया सम्हारबै? आँय, जहिया बुढ़ बुढ़ भऽ जेबै तहिया? सासुर जेबे त हम केकरा पर रहबे? सियाह त हमर बाहर में ई भैंसुर पर रहबे। अरे भैंसुर यदि कहि रहल छथिन हम कि नहि हम जेबै। जोड़ते जेबै जितते बुढ़बा सब तऽ बच्चा लग, कुर्ती हम नहि करत जेबै। अहाँके जायके की दिक्कत हो जाइए? बुझक तऽ गेदाय गेदाय गे, बियाहो शादी कऽ देलियै तऽ अपना सासुर नहि रसे बसै है। आँय, सब दिन हियाँ नैहरे में रहतै? बाजामे की भऽ गेलै से नहि कही, सब नचनिया सब बैके बाहर चलि गेलै तऽ ओहि दिनसँ बजबे नहि करै छै। देखक एको रत्ती नहि बाप बाजि रे रहल बाप छै। एते आंधी तूफान एलै, एकरा कोनो परवाहे नहि। आँय, की देखै छथिन? समझ छियै? बुझियौ यौ, हम समझ नहि लागब। अरे यहाँ जमे के बड़का भाई भेलियै, हमहूँ जमाइए दाखिल छी। ओ पाहुन? हाँ हाँ। अच्छा, नीके रहू, नीके रहू, नीके रहू, नीके रहू। कहलियनि हाँ बेटी के जिंदगी भरि एतै रखथिन? नहि नहि, जिंदगी भरि किया रखबै? आब जते दिन मोन भेलै रहैके रहै छी अपन, हम भगा तऽ नहि देबै बेटीके। बुझक आइ लोक बेटीके बियाह शादी कऽ दै है कन, जते बेटी सासुर बसल ओते बढ़िया। आ ई नैहरामे बैसे नहि छथिन बेटीके। आइ एको बेर बिदागरी करा के नहि दऽ आबै छथिन अपने से। हमहूँ तऽ आब भऽ गेलै पाकल आम, हम कखन छियै नहि छियै कोनो गारंटी नहि यऽ हमरा। हम कोन बात करै छियै, ई कोन बात कहै है? आँय, अरे ई पाकल आम भऽ जाथिन चाहे हाँ। कचका आम भऽ जाथिन, हमरा ओहिसे कोनो परवाह नहि है। कनि हमरा दिक्कत होइ छै ने, देखबो कम कऽ के रातिके जाइ छियै से। आहिरो बा। तेँ कनि छै तऽ कनि हेल्प होइए हमरा कनि। अरे हेल्प करै लए, ई हिनका मदद करै लए या खाना पीना दै लए तऽ हिनकर पुतहु तऽ छेबे छै ने। हँ, देखियौ अपन बेटी जे करै छै मानदान आ पुतहु नहि करै छै एते। तऽ लोक अपना बेटाके या भाइके बियाह कथी लए करै छै? आँय, कि घरमे लोक बे देतै, कऽ धऽ के खिएतै, इएह दुआरे ने करै? उएह दुआरे तऽ करै छै। जिंदगी भरि हिनकर बेटी एतै रहतै? आँय, तऽ फेर सासुर कहिया बसतै? नहि नहि, एतऽ कहिया किया अपन रहतै? घर दुआर चिन्हतै? भरि जिंदगी किया रहतियै एतऽ? अहाँके हमर मन छोटका भाय बाहरसँ फोन केलक, भाईजी किया नहि बिदागरी करा के लऽ एलियै, किया नहि लऽ एलियै? आँय, से तऽ तब जाके कहलियै। हम एलहुँ हारि थाकि के। खिसिया गेलियै की? अरे भाई, हम किया खिसियेबै? आँय, हम तऽ बिदागरी कराबै लए एलियै ने। चलू ने, आइ बिदागरी करवा दै छी, एहिमे कोन भारी गप छै? हाँ तऽ चलू। चलू ने, कोनो टेंशन कथी लए लै चलू, छियै? चलू। चलू, ओहि लए कथी लए टेंशन लै छी? अब इएह कहथिन भावो के हम भैंसुर भऽ कऽ बिदागरी कराबै लए एलियै आ आ केहन भावो छल, रस्ते में हमरा लाइते लाइते कनिया। थकुचि देलक। की ए कहै छथिन? कनिया। हाँ बाबूजी। बिदागरी कऽ दियौ कनि। अच्छा, दाई के बजा के। हाँ हाँ, कनि बजा के। आय, सबेरे सकाल हेतै तऽ ठीक रहतै जायमे। लेकिन हिनकर बेटी के हाँ, छिछा बिछा नीक नहि छै। आब तऽ की कथी नहि, अखन बच्चा छै तें अखन किछु से किछु बाजैत छै। ओढ़नी धर, ओढ़नी धर। बाबू कथी कहै छै? बिदागरी करे ला कहै छथिन। जा। की भेलौ दाइ? हाँ बाबू। की कहै छी, नहि जेबही बिदागरी करबै लए से? ओ बाबू, हम केना जी अखनी? हम पहिले तोहर पाहुन छौ, घर पे जम जइयै, ओ रहथिन अपने तब ने हम जैतियै। की हेतै, आयल छै ने कि नहि आयल छै एकर भाइ? अरे ई कोन बात बाजलहुँ अहाँ कनिया, ई कोन बात बाजलहुँ? अरे अरे हमर भाई साहब नहि है तऽ की भऽ गेलै, हम छियै ने। कहलहुँ पाहुन। अरे कोनो चीज के कमी नहि हैत अहाँके। आइ तारीख हम कमी देलहुँ? अहाँ कहलियै भाईजी हमरा अरे ई भाईजी छथिन, भाई घर वाला नहि। हम जेबै तऽ सिया पर रहबै कि हिनका पर रहबै? अरे से तऽ एबे करतै, दूगो रुपैआ कमाइ लए गेल है परदेश। आँय, वएह तऽ। उ तऽ एबे करतै, ओ तऽ जिंदगी भरिके लेल नहि गेल है कन। आ ना कोनो चीजके कमी हेतै खोलि के कहब से भाईजी हमरा ई चीज घटी या ऊ चीज घटी या। अरे आनि दथिन। पाहुन कहलहुँ कि अहाँ चिंता नहि करू, हम दाई के समझाबै छी। दाई कहलहुँ कि चलि जाउ ससुराल। अरे घर वाला नहि है तऽ की भऽ गेलै, घर में तऽ सब है ना, आँय, भैंसुर है, दियादनी है, ससुर है, सब है। अरे अहाँके देख रेख करत ना, अहाँ झूठो के चिंता करै छी। अगर ऐसन कोनो दिक्कत होतै ना तऽ अहाँ बाबूजी के फोन करबै, हम बाबूजी के भेज देबै। भौजी। अरे मेरे हमर दाई, चल चल जा। जो दाई की करबिही जो। आ ई वाला खोलि लेब अहाँ, साड़ी पहिर के आयब। अरे पाहुन पहिरले है तऽ की भऽ गेलै, आजकल तऽ देखै छियै सूट एगो फैशन भऽ गेल छै। है, ई कोन फैशन? हाँ, वैसे भी ई कोन फैशन? हम सासुर में सूटे पहिरबै, साड़ी में हम गिर जाइत रहै छियै। सूटे पहिरते तऽ की भऽ गेलै? ई छौरी जकाँ जेतै बनि के। की हेतै यौ, अखन बच्चे छै, अहाँ बुझै छी ने बूढ़ नहि भेलै अभी। अरे माय बाप के नजर में धिया पुता बच्चे रहै, आ बियाह भऽ गेलै तऽ की भऽ गेलै? अरे तैयो जते सुंदर नारी साड़ी में लगतै ओते सुंदर सूट में नहीं आइ काल्हि लगतै। के लड़की सबके देखै छी सासुर में जींस पैंट पहिरे है, हम सूटो नहि पहिन सकै छियै। चलू चलू, खैर कोई बात नहीं। दाइ, जेना चलै के हाथ नीक जकाँ रहब के चल। कोनो चीज के दिक्कत होतै तऽ फोन करब, नहीं निराश हो जाओ, खुशी खुशी सासुर जाओ। गोर लगै छै नीके बाप। रहत। फोन कऽ के समझा दी, हमरा बात नहि कहतै। ठीक छै, हम अच्छा समझा ठीक छै, जाओ, कोनो बात नहीं। आय चलब कि नहीं चलब? फेर ई अथी करै हम एहि काज छियै। मुँह राखू आब एके बेर सासुर तरफ आ पीठ राखू नहिरा तरफ, आब घुमि के ताकै के नहीं छै। चलू चलू चलू। देखलियै सब्सक्राइबर बाबू अपने सब देखलियै केहन भावो छै हमर। हाँ बुझियौ भैंसुर के लतिया देलकै धाँइ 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 लैते लैते मरि बैठलै। एना करैके चाही। आ हमर भावोके बुझियौ सासुरमे नहि रहतै आ नैहरामे घड़ी घड़ी आबि जाइ छै। हाँ एना आबैके चाही। अरे जखनिते शादी बियाह भेल तऽ अपन सासुरमे जते रसब बसब ओते बढ़िआँ, आ नैहरामे रहलासँ की हैत?